की की बनेलियै से कहियौ अहाँ। कहियौ। भुजिया छै, आँय? मटन छै, हँ, चावल छै, पापड़ छै, सलाद छै। आओर सलाद, मटन, आओर ताहिके बाद मधुर के से व्यवस्था छै ने? लालमोहन रसगुल्ला। तऽ हमर केहन छलै बनल? माउस छलै बढ़िआँ बनल? आँय, पीस सब छलै ने सिझल छलै यौ बढ़िआँ काका? आँय? बड़ सुंदर। बड़ सुन्दर बनल छै ने? की फाइनल लिस्ट में? फाइनल अहीं कहबै जे अंत में कहबै से। आँय? जुआयल खती छलै एकदम। 1.5 दर्जन कऽ दियौ, छोड़ि के देबै 2 पीस। कहियो मन्नू भाई के एना किया उठै छियै? वायरल भऽ जायब एना उठबै तऽ। पूरा मिक्स सेटिंग के साथ जे छै से डीजे ऑपरेटर सब बैसल छथि, लैपटॉप तैपटॉप लऽ कऽ। जेना अहाँ देखैत हेबै, आईपीएल देखैत हेबै, ओहिमे जे टीवी राइट के ब्रॉडकास्ट करैत रहैया, नहि नहि, कोच सब बैसल रहै छथि। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुए छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉग में। देखैत हेबै जे ठंडी के मौसम दिसंबर छै, ओ अहाँके 10 दिसंबर आबैवला छै, आबि गेलै आइ 9 10 तारीख भऽ गेल। तऽ एते ठंडा में अहाँ जे छै से पसीना केना चुबि रहल, पानि नहि छै, पसीना छै। आइ एकटा बौआके बर्थडे छलैया, बर्थडे के जे छै से पार्टी चलि रहल छै। तऽ बर्थडे के पार्टी में छै से अहाँके भोज तोज सेहो भऽ रहल अछि। तऽ अहाँ सबके देखबै छी जे अपन सबके जे इलाकामे छै से बर्थडे तर्थडे में सेहो आब भोज तोज जे भऽ रहल अछि, तकर कनि देखाबै अहाँ सबके जे की की भऽ रहल छै एहिमे। किएकि बाहर सबमे ज्यादातर छै से अहाँके केक तेक कटायल होटल तोटलमे आदमी सब खेलथि, लेकिन कतबो किछु छै, अगर अहाँ जे अपना घर पर जे भोज भात होइ छै तकर अलगे मजा रहै छै। कोनो भी चीजमे बच्चा सबके देखै छै हुलकी बुलकी मारि रहल छै, छोड़ा सबके लागि रहल छै कोनो वीडियो बनि रहल छै। फिलहाल अहाँ सबके बेसी टाइम पास नहि करब आओर डायरेक्ट लऽ चलब अहाँ सबके हम भोजमे। आ भोजमे की सब बनलैए, की सब भऽ रहल छै, के सब खा रहल छथि, कनि अहाँ सबके रूबरू कराबै छी। कनि मनि बैकग्राउंडमे जे साउंड आबैत हैत, ओ अखनो डीजे कनि मनि बाजि रहल छै। इएह घर छै पीछामे आओर इएह घरमे छै से बौआके बर्थडे छलैए, ओतहि आयल छी। अखन समय भऽ रहल है अहाँके संध्याके 8:30 9 करीब रातिके, मतलब राति बाजि गेल, राति भऽ गेलै। ठंडामे मतलब 9 बजे बुझियौ गर्मीके 11 11:30 बजेके बराबर छै, कियाकि साँझ पड़ि जाइ छै 5 बजे। तऽ लऽ चलै छी अहाँ सबके, देखबै छी आगाँ की की भऽ रहल छै। भोज देखबै से पहिले जे छै अहाँके सबसँ पहिले अहाँके हम हलवाई बिरजू जी से भेंट कराबै छी, जे कि खाना पीना बनेले छथि। अहाँके विशेष कऽ के मेन्यूके बारेमे इएह विवरण दऽ सकै छथि अहाँ सबके जे की सब छै। तऽ ई मेन्यूके विवरण दथिन तऽ की हेतै, ओहिमे किछु छूटतै नहि, कियाकि हमसब जे अगर विवरण देबै तऽ ओहिमे बहुत चीज छूटैके आशंका, बहुत चीज छूटैके आशंका छै। मामा जी के लऽ लियौ। हाँ, सजल मा मामा जी के लऽ लियौ। मेन जे है ना, हाँ। आई के जे है ना कर्ता धर्ता जे छथि ना, हाँ। ओ हमर सज्जल सिंह उर्फ मामा जी। सज्जल मा आओ ने यौ। अच्छा बिरजू जी, ओ कनि जे है ना, कनि एक बेर अहाँ अपने सबसँ पहिले बतबियौ जे आइके भोजमे की सब छै, की की बनेलियै से कहियौ अहाँ। कहियौ। भुजिया छै, आँय? मटन छै, हँ, चावल छै, पापड़ छै, सलाद छै। आओर सलाद, मटन, आओर ताहिके बाद मधुर के से व्यवस्था छै ने? लालमोहन रसगुल्ला। तऽ हमर सबके इलाकामे जे छै सबसँ खतरनाक कारीगरके रूपमे हिनका जानल जाइ छनि। मतलब सहीमे जे छै से मोस्ट डिमांडेबल कारीगर छथि। एतऽ अहाँके हम देखाओ दै छी। देखियौ, ई जे छै से अहाँके भफायल भफायल चावल अहाँके देखाइत हैत। एतौ छै इहो पथियामे आ इहो पथियामे, दुनू कात चावल छै। पापड़ छै। एतऽ सलाद देखियौ छै। सलाद भऽ गेल अहाँके, सलाद रंग बिरंगा सलाद अहाँके देखाइत हैत। आ पापड़ देखियौ, बिरजू जी सेहो तैर कऽ रखने छथिन। आ अखनो छै से लोहियामे तेल तेल अहाँके गरम भेले छै। आ इम्हर जे छै से बड़ा बाबू, बड़ा बाबू मटन के चेक कर रहल छथिन, कोन पीस छै ओ? आ इम्हर देखियौ, ई भऽ गेल अहाँके मटन एहिमे आ एहिमे भऽ गेल मटन। कनि एकरा उघारबै भाइ साहब। आ ई जे छै से अहाँके भारी मात्रामे मटन भेल। ई जे छै से अहाँके लगभग आब तोड़ खा लेने छै। बाहर लऽ जाइ छी, ताहिके बाद देखायब जे अहाँके वितरण की की भऽ रहल अइ बाहरमे। ओना वितरण भऽ गेल छै, अखन मधुर चलि रहल छै आ आदमी सब जे बैसल छथि से अहाँके आगाँ जाके देखायब। बाबा गोरखनाथ के पुजारी सब वैष्णव छथिन, ई प्योर वैष्णव। देखियौ, जेहन खेबै तेहन हेतै। मन्नू भाई बैसल छै। आँय? ए, ओ सब नहि, एखन ओ सब नहि। हाँ? हाँ, मामा के लै छियनि। मन्नू भाई, अहाँ जे छै से वैष्णव वाला से नहि कहियौ, अहाँ जे कहियौ रिव्यू दियौ, खेनाइ केहन बनल छलै से कहियौ। बड़ सुंदर, बड़ बढ़िया। बड़ बढ़िया। तऽ मनु भाई छलखिन हेँ से अहाँके वैष्णव वाला मे छथि। सलाद तऽ चमकि रहल छनि, पत्ता खाली छै से मतलब बुझा रहल है जे खाना स्वादिष्ट बनल छलै। नहि मनु भाई, मधुर तधुर अहाँ सब दिस नहि एलियै एखन तक? नहि एलियै। आँय? आब एतै। इम्हर जे छै अहाँके शाकाहारी वाला भोजन चलि रहल छै, वैष्णव भोजन। मामा, ठीक छै? आँय? बढ़िया बनल छै। तऽ खाना के रिव्यू अहाँके देखे के आबि रहल है। मनु भाई छै से आब बड़ी दियौन टाइट सँ। सूरज भाई, सूरज भाई, मनु भाई कनि बड़ी देबनि टाइट सँ। नवका वैष्णव बनल कि नहि? कोना अहाँके एके गो देब, अहाँके कहाँ बेसी दै छी? एके रह दियौन हिनका, आरामसँ खाउ। मनु भाई, पानि देखै छियै किनले के लऽ कऽ बैसै छथिन, गिलास तिलास मे लऽ कऽ नहि बैसै छथिन। पूरा आरो के वाटर पीबै छी। नहि तू ऑनली भाई ना हैया या कनि भाई सब पूछि लियौन। की? हाल चाल हाल चाल तऽ पूछि लेलियै ने, कहलखिन आरो के वाटर पीब तऽ कीन ले के एकटा दऽ देलियै ने हिनका। कीन ले के तऽ कीन लिअ ने भाईजी। कहै छै कीन ले तऽ कीन ले वाला लऽ लेलखिन हेँ। आ सरपंच साहब सब गप केलियनि? सरपंच साहब खा दियौ ने एखन। सरपंच साहब जी खा रहल छथिन। नमकीन रसगुल्ला दियौ ने हिनका, नमकीन रसगुल्ला के बेसी प्रेमी। दूटा में थोड़ी कुछ किछु नहि हैत, आराम से लियौ। भैया दूटा है, भैया हम भातो लगा। हाँ। रुकू ना। आब चलै छी अहाँ सबके लऽ चलै छी वैष्णव अथी की कहै छै मांसाहारी विभागमे। इम्हर जे छै से अहाँके भोजन भऽ गेल छै, आब अन्तमे दही तही परसा रहल अइ। ई छलै अहाँके नॉनवेज वाला जगह। आ एहिठाम देखियौ अहाँके जे छै से नॉनवेज वाला आइटम भऽ कऽ मधुर तधुर सब भऽ गेल छै। व्यवस्था टाइट, व्यवस्था टाइट छै ने। चंदन जी लागल छै बारीकमे। की काका केहन छलै भोजन, केहन छलै बनल से कहियौ? हैं? फोटो नहि, वीडियो खेलिए तऽ कहबै ने। बढ़िया बाबा के पुछलियौ ने। बाबा। राजकुमार काका के तीनू आदमी। केहन छलै बनल? एक नंबर। माउस छलै बढ़िया बनल? हैं, पीस सब छलै ने सिझल छलै यौ? बढ़िया काका, हैं? बड़ सुंदर, बड़ सुन्दर बनल छै ने? की पूछलियौ फाइनल लिस्ट में? फाइनल अहीं कहबै जे अंत में कहबै से। हैं? जुआयल खसी छलै एकदम। भोजन भऽ गेल छै, आब हिनका सबके दही चलि रहल छै। हम कनि लेट भऽ गेलहुँ। हँ, कनि मनि देखा रहल है, हड्डी उड्डी सब पता चलि जेतै से तऽ पता चलि जायत। आ मुखिया जी के, मुखिया जी अपने लेट किया लिया थे? हँ, हिनकर तऽ लऽ लेलियै ने। हँ, हड्डी वाला लऽ लेलियै ने। हैया छै, देखा गेलै। हँ, हुनको सबके लै छी। भाइ, भऽ गेलै भोजन? केहन छलै बनल? जबरदस्त छलै ने? केहन छलै भाइ साहब? मटन छलै बढ़िआँ? क्यों छलै बढ़िआँ ने? कहाँ लेलियै? पात तऽ पूरा खाली भऽ गेल छै। मिठाई कहाँ लऽ रहल छी? आँय, बहुत खेलियै। आ इम्हर देखियौ ने, हिनका सबके अहाँके टेबुल पर देखाबै छी। चलबियै यौ। मिठाई दियौ ने हिनका सबके टाइटसँ। आब देखियौ, हमर सबके अहाँके जगमोहन जी के प्रसिद्ध जे छै से अहाँके पीला लाल अथी रसगुल्ला ऑरेंज अहाँके लेल दियौ ने चारिटा आराम से टाइटसँ। की चाचा, ठीक छलै बनल? हैं, बढ़िआँ बनल है ने? हँ। इम्हर जे छै से अखन मटन चलि रहल छै, देखैत हेबै। उम्हर किछु आदमी सब उठि गेलखिन हेँ। की भाईजी, छलै बढ़िआँ बनल? हैं, मिठाई नहि एलियै अहाँ सब दिस? अखन आब एतै। इम्हर देखियौ, अखन आब मिठाई उठनाइ चालू भेलै। एतऽ जे छै से अहाँके नॉनवेज आइटम इम्हर चलि रहल अछि। आओर इम्हर देखियौ, आदमी सब उठलथि है। मिठाई आबै दियौ कनि टाइटसँ। हँ, पाँच पाँच टा के दियौ सबठाम, छटा लियौ ने। कथी भाईजी, पाँचटा छटा दियौ ने, चाचा जी के दियौ। ओरिजिनल स्पेशल अहाँके ई रसगुल्ला भेल। हँ, नहि नहि, कमे कऽ दियौ। हँ, आब भेलै। देखियौ अहाँके ई ताजा ऑरेंज रसगुल्ला जगमोहन जी के प्रसिद्ध। हँ, अध्यक्ष साहब के चेहरा देखा दिले ने। आ ई भऽ गेल अहाँके डीजे फ्लोर। एतऽ अहाँके डांस तांस चलैया ताबा तोड़ वाला। चकबुकिया लाइट सब देखै छियै, अखनो बाजि रहल छै। कनि डीजे के आवाज कम करा देलियै कॉपीराइट दुआरे, तैयो कनि कनि आबैत हैत बैकग्राउंड में। अहाँके डीजे मिक्सर सेहो देखा दै छी। आ देखियौ, एतऽ पूरा मिक्स सेटिंग के साथ जे छै से डीजे ऑपरेटर सब बैसल छथि, लैपटॉप तैपटॉप लऽ कऽ। जेना अहाँ देखैत हेबै, आईपीएल देखैत हेबै, ओहिमे जे टीवी राइट के ब्रॉडकास्ट करैत रहैया नहि नहि, कोच सब बैसल रहै छै, तेनाहे लागि रहल छै, सेम टू सेम। हँ, उठि गेलियै? पान सुपारी नहि भेलैया? आबि खाइ एलियै ने, बनल छै, लागल छै। पान सुपारी चारि रसगुल्ला केलखिन, 12 केलखिन। 1.5 दर्जन कऽ दियौ, छोड़ि के देबै। भाई ने दूटा बस। दू पीस। देखियौ, मन्नू भाई के एना किया उठै छियै? वायरल भऽ जायब एना उठबै तऽ। पूरा अहाँके एक्टिविटी नहि दै छी। देखियौ, सामने मे लऽ कऽ दोसरो के दै लए बैसल छथिन तऽ हिनकर हालत। दुर्गेश, खाय के नहि दै छियै? हैया नहि, हमसब इम्हर से लै छी भाईजी। दियौ, दूटा के दियौ, दू पीस लिअ। दियौ दियौ, दूटा दियौ ने, दूएटा लियौ ने। हँ।